रोटिए भऽ गेल हे तेनाहिते जाम केने गेल। हे पानी पूरी लेबै पानी पूरी, हे पानी पूरी लेबै पानी पूरी, हे निरहुआ के पानी पूरी पसंद खाइ जाय जाओ, खेसारी लाल के पानी पूरी पसंद खाइ जाय जाओ, हे आबे जाय जाओ, जकरा जकरा पसंद हवे रानी चटर्जी आओ आ पानी पूरी खाओ, एकदम स्वादिष्ट पानी पूरी। अब पानी पूरी खा जाओ, खाइए हंस के पतिए कस के पानी पूरी खबे है। आबे जाय जाओ खेसारी लाल के मन पसंद पानी पूरी खाई जाय जाओ, अब पानी पूरी। ठीक छियौ, बड़ बढ़िया। मेहमान गेलौ आ पानी पूरी बेच। हाँ ठीक है ठीक है, फुर्सत होइ है तऽ आबू, अखनी नहीं है। काकी ले धर आदमी एलै। हाँ की कहै छ कनिया? ये काकी ये है। हाँ। 1000 के अभी तऽ हमरा बहुते जरूरी पड़ि गेल दू ना। 1000 ये कनिया कतऽसँ दू? आँय तेहन छी जे बुढ़बा पानी पूरी बेच कऽ लबै है 150 200, फेर वही के राशन पानी अबै है आ खाइ छी आ फेर बेचऽ जाइ। ये काकी केहन बात करै छी, अहाँ लग नहि पैसा होत तऽ केकरा लग होतै कहू? जे शपथ खुआला कनिया तोहर शपथ खाइ छी, हमरा लग ढौआ कौड़ी नहि है। ये काका पानी पूरी बेचिए तऽ पैसा नहि दैया? दै है 200 रुपैआ। आब आलू लाउ चटनी बनाउ, ओहिमे कनिका चटनी रहि जेतै तऽ भात संगे खबै, फेर पानी पूरी कीन कऽ लाउ, सब तऽ किनुए अबै है। माय गे, ई काकी केहन बात बजै छियै? ओहि टोल के जे काका हबा ओ पाथरे पाथरे हाँ। तकरा देखियौ पानी पूरी बेच के 2 महल पीट लेल क्या बात करै छी। कि जान गेलियै हमरा नसीबे नहि ठीक है, कोनो बिजनेस बुढ़वा चालू करे घटे घटा लोग। ये काकी नसीब अहाँ के ठीक हबा। हाँ। हमरा बुझाइया काका कोनो चाल चलैया। कथी? हाँ नजर दियौ ओकरा पर। देखलियै कुछो? ये काकी देखलियै तऽ नहि, मगर हमरा काका पर शंका लगैया। आ ये केहन केहन छोटका छोटका बिजनेस करे है, तकरा सब लए तऽ मारे गड्डी पर गड्डी रहे है पैसा, यहाँ घर में नहीं है। कहियो एते टा के जे उमर भेल कहियो गड्डी नहि देखने छियै कनिया, कथी कहै ये काकी काका पर ध्यान दियौ, हमरा तऽ शंका होइया। अच्छा ठीक है कनिया, तो अपन बेगरता अखनी कतौ कहला हाँ। ओ अबै है तऽ आब हम ओकरा पर तेहन ध्यान देबै किछु कहै के लगा जाइ छी बंठी काकी घरे। कहतै यार बात तऽ सही कहै है, लोक 2 महला 4 महला पीटे है, हमरा एहि घर के मरम्मत होइया रहै छी। अब पानी पूरी पानी पूरी खाए जा जा पानी पूरी। पानी पूरी पानी पूरी छो? हाँ पानी पूरी है। कते रुपया दै छो? हे एना लट लट के ला कर छी पानी पूरी खेबी से कहना। 10 रुपया में कई गो दै छो पानी पूरी? 10 रुपया में 3 गो। 3 गो? हाँ। उतारे ना ता? हाँ तो उतार निमन से। आई हो। हम मारबे एक के थप्पड़ ने पड़ी दे थूक पड़ के अबे में हट के बाद। हाँ हे साइड हो कर ना, बाप मतारे कोती संस्कार सिखेले हो कि नहीं? यहाँ पर बात बजवा त लेबो न करबा। हां हाँ तो खाए के हो तो शांत भए को, आ नहीं खेबी तो माथा बाबू को हम चलली। द ना खाए ला रोकली है के कथी? ले पकड़। ये गोरकी मन छटर पटर करे खाए के। मारबे एक कथी ने। कई कते हाथ कते धोली कि नहीं धोली? हम हाथ साबुन पानी से धो के आबै छी। से त। हां कितना जोर दियो। आहा हा खाए त बढ़िया लगत रहे। क्या को भेलौ? आय एगो खाइबो न जाइ छ। हां पकड़। आय हो। हां नून कहाँ लगल हो? त हम खा के आबै छी त हमरा पता चलते नून कते है नहीं से। जल्दी जल्दी दा। बर्तन में लोहिया। बंटी काकी ये काकी न हो घरे कोनो काम? ये हाँ बुआ काम छलैया। कौन? हे 1000 के हमरा बहुते जरूरी काम छलैया, हब त दू ना। ये है कि लू ना। गई दैया गई देखियो। तो एक जगह आइल रही ना, रहती यहाँ लग। हाँ, काम लगबे करी। है ये बुआ हम दो देब। अच्छा कोई बात नहीं, जहिया अहाँके पैसा हेत ना तो देब, कहियो देब, कोई बात नहीं। हाँ। हाँ। हाँ, तुम्हारा टोकब नहीं रास्ता नहीं फेरा। टोकब, जाओ। जाय दैया। पैसा दे, तू देलियै ओकरा पैसा? हाँ, मंगल के कल के काम है दे दिए। अरे कोढ़ी बा कहिन के कमाया घुना के पकड़ना ना, 1000 रुपया तो ओकरा केना दऽ देली गा? ये का किए अभी त जरूरी त ल लेलिए या the they पैसा। कौन जरूरी है? आय हमरा अपने घर में पूरे नहीं हवे, तोरा पैसा देल क। दूर की कहू, गेल रहली ओ कलकतिया वाली काकी घर पैसा मांगला 1000 रुपया। कही कथी बुढ़बा पानी पूरी बेचे एकोटा आमदनी नहीं होई पैसा कौड़ी। अरे बा आमदनी होते क्या ना बुढ़वा जे पानी पूरी बेची है कोनो लड़की सब देखलक ना तो ओकरा जीभ से पानी गिरा लगी है। ए बौआ हमरो तो उहे शंखा होइया नहीं तो मोते पानी पूरी बेचते दिन रात हम पैसा नहीं रहते। हाँ बात नहीं बुझबे बुढ़वा के चाल चलन बहुते खराब है। हाँ तो हम कह देलिए काकी के ध्यान दियो। जाओ जाओ होत जाय छियै काकी नहीं पिताओ द देब। वही ना माय बजी है। कतऽ गेलै यार उठा ना। बाप रे बाप लेट कते होय। हल्ला कर छै लगले तऽ दोकान लगा देलियै। लेट होए ओए ग्राहक सब इंतजार करैत हेतै खाइ लागी पानी पूरी। हाँ आइया ये बाबा धरू तऽ कथी? आइया हाँ काल्हिओ खुमा ढौआ नहि देलियै। हाँ कथी करै छै बेचै छी तऽ ढौआ ला। आइ गे मौगी हाँ हमरा पर तू शंका करै छियै? तऽ शंका नहि हमरा हमरा 100 150 रुपया के बिका है ये। हमरा पर शंका करै छी? देखिए, देखिए, रुक जा, रुक जा। तू हमरा वही पर बात शंका केलक, करै छी, तू शंका करै पूछे छी। तऽ रुकू ना। हमरा पर आइ गे रुकू ना। हमरा पर आँ? तोरा जवानी से बुढ़ारी तक ला कमा के खियेली ह पानी पूरी बेच के आ तैयो तू हमरे पर शंका कर छी। हाँ यही ना जिंदगी भर खा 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 मरबै नहीं घर दुआर बनाएब नहीं जमीन जाथा लेब भऽ गेलै कुछो तऽ है है नहीं। आब हम करिए कथी? उधारिये बिका जाए है कोई आई देवे रुपया काल देवे त आब हम कथी करिए? ठीक है हम कुछो बचबे ना। हमरा पर बेसी शंका नहीं करिए नहीं त काट के घर में गाड़ देबो। हाँ चुपचाप रह घर में उठा उठा ना लू कहे के फेर उठा पीट ना लड़ा उधर उठ आ जाए मारब हम हाट कत टाके है बैठे कम अहाँ के पाइप ले बैठे अपन हट, देखू हमरा नहीं उठाओ नहीं तऽ दुख सब हमरा डाँट पर मार लिया है। डाँट पर बदर खसुआ कहीं के उठा जना ई अपने है एतनी टाके तहिना हमरो बुझे एतनी टाके। हाँ जा ले केना गेलै केना बन बीरा हमरा कपार ने सटि गेलै। तो जाके बाप के कहिए ना केना सट गेली उसे। हाँ, पानी पूरी ला पानी पूरी। चक्कर पेना दिन सँ दिन चाकर चौरठ भेल जाइ छै। हाँ, पानी पूरी ले जाए जाओ पानी पूरी। हाय आबे जाओ जाओ ताजा ताजा पानी पूरी खाए जाए जाओ। सुनू ना। हाँ कहू ना। पानी पूरी खिया दू ना। खेबै खाली खियाबै नीचा में उतार दू ना। खियाबै तऽ खेबै की? अच्छा ठीक है कोनो बात नहीं। केना दै छियै? हाय केना दै छियै? केना खेबै? जेना देबै तेना खेबै। ठीक है अहाँ जेना खाओ। कथी में खाओ हाथे में? जा हम उहे के खिया देब। खेबै? नहीं नहीं बड़ टेस्टी बुझाइ है। हाँ हमरा लगा पानी पूरी बड़ टेस्टी रहे। हाथे में? त लो मुँह बाव खाओ। नहीं नहीं आ एना मुँह झाँपि के केला पानी पूरी खाइ छियै? मुँह उघारि के खाओ ना। हाँ रह दियौ ना। कनिका मुँह उघारू ना। कल्ला अहाँ के जे हाथ गोर एते गोर यऽ तऽ मुँह कते खूबसूरत हेत। पहिले अहाँ खियाउ ने तब बाद में देखल जेतै ने। पर्दा है पर्दा पर्दा उठाओ। पर्दे में रहने दो पर्दा ना उठाओ। पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा। दियौ ना। ना इनका खूबसूरत रूप देखाओ ना। आय एकदम टेस्टी है। है ने? सब दिन से एनाहिते बेचै छियै। भऽ गेल भऽ गेल। आ जहिया जहिया खाय के मन हैत हमर नंबर लऽ लू आ फोन करबै एके बाजी हम 5 मिनट में अहाँके घरे रहब। हाँ कते रुपया भेल? रुपैया के की बात करै छियै, रुपैया छोड़ि दू, एक बाजी मात्रे मुँह देखा दू। हाँ मुँह देखबै? हाँ देखाओ। सच? हाँ मुच्चो। बाद में पछताएब त ना? नहीं पछताएब। ओके होते 1 2 की आ पीसा हमर दीदी के धोखा दै छ। हाय के फूलो तू आया कथी करै छी? तोहर भेद खोला आयल छी हम अतऽ, हमरा पीसी भेजलकै। पीसी? पहिले पछाड़ी देख न। पछाड़ी दमा भ गेलौ। नहि। तऽ एना काली के रूप केना लेने छी? मिर्गी चढ़ि गेला। मिर्गी चढ़ि गेला, चढ़ि गेला, चढ़ि गेला। मरकी वाला जब कहै छलुआ तऽ तोरा 150 रुपया कमाइ होइ छलुआ। छौरी मौगी के देख कऽ तोरा सनकी चढ़ि गेलुआ। कहने पर्दे में रहने दो। आय उठ गया तो देखली बाप से भेंट भेलो, पर्दा उठलो ता गलती कऽ लेलियै। गलती ना तो हर एक दिन गलती करै छै। आब कह की करियौ हम? पानी पूरी बेचा के बहाना कोन छौरी मौगी रखने छै से बोल। नहीं कोन, नहीं कोन रखने छियै। बहस गेल पीसा, ई उड़ाबै है छौरी मौगी पर पैसा। हम बुझि गेलियै। आ हमरा बाजल बात नहि बाजऽ दैया। आय की बात तोरा कहै छौ दोसर काम कर तऽ नहि पानी पूरी बेच। आब तो पानी पूरी बेच निकलबे तोरा संगे संगे हमहूँ जाय। केना तू जब आदमी नहीं जायब। कथी कथी जाय? कथी जाय? नहीं जायब। दुनू प्राणी नहीं चाहे कोनो काम करे त चाही जाय है तऽ उठा चल रे मरकी वाला। तोरा तऽ आब हम 1 मिनट में सीध कऽ देबो। कैला खाइ छी पानी पूरी? कैला ने खेता हमार भतीजी है, कैला ने खेता मारबौ यार, गुरका देबो 2-3 गो लऽ लेबे। घाटा लगतै फेर। घाटा लगता आ दोसर छौरी पर लुटबै छै तऽ घाटा नहि लगै है। ले धार मुड़ी पा, धार उठा उठा, झाड़ू के सेटे जब चल बे। हे बौआ भतीजी, सुप्पा लऽ जाब अंगना चल। हे पानी पूरी, पानी पूरी। हाँ चल चल, जोर से चल, जोर से चल, हाँ। चल ना जोर से गोर ना कथी भऽ गेल? रानी चटर्जी के नाम पे पानी पूरी। हाँ, चुलबुल पांडे के नाम पर पानी पूरी खाए जा जा। चल ना चल ना पानी पूरी, जोर से चल ना पानी पूरी। नमस्कार, लव you Mithila team के तरफ से संपूर्ण दर्शक लोकनि में विजयादशमी, दीपावली आ छठ पूजा, लक्ष्मी पूजा, काली पूजा के हार्दिक मंगलमय शुभकामना।